सब आदमी अपन अपन धान में जे खाद पटा देलकै आ हमर धान ओनाहिते पड़ल है का जा गई कहाँ चलली हन? जा कहाँ जेबै? हैं? न पूछै छै न आछै छै, तब तक घर से बाहर निकल जाइ छी का? आँय, अहाँ सन के पति देव के अगर घर वाली हर चीज पूछ पूछ कऽ करऽ लगे तऽ हमरा बुझाइए कि जे ई देश कहाँ से कहाँ परिवर्तन भऽ जेतै। बुझियौ आगे, पति पत्नी के जे रिश्ता होइ है तऽ दुख में हो चाहे सुख में होय, लोग सुख दुख बतिया है कि नहीं बतियाई है? आय, केहन पति, कथी के पति? आँय? बुझियौ गे कहिया के मगी पति? तू पगला गेली हन? पगला एना तू बतिया छी घर वाला से? एना बतिया छी गे? हम पागल छियै? एक सए दिन अहाँके समझैने छी जे अगर हम कतहु निकलऽ लागी तऽ हमरा पिछोड़ा से टोकारा नहि देल करू, है ना? आ हरेक चीजमे इंटरफेयर नहि करल करू। आगे हम दोसर आदमी छियै गे? कोन आन आदमी छियै तो हम इंटरफियर नहि करियौ बीचमे? से छियै तऽ से जकाँ रहू ने। से के एते भी अथी नहि रहै छै कि जे हरदम पर्सनल जिंदगी में औरत के ओ टॉर्चर करैत रहे, है ना? देख लियौ, देख लियौ। से के काम छै कमा के आइ देना, जे तोरा हम सब चीज पुछियौ जोड़ चित नहि। के देना है ना? पुछिया जे कहाँ तू जाइ छी निकलि कहाँ कऽ? जाइ छी? हाँ, हम एरोप्लेन पर चढ़ि कऽ जाइ छी एकदम से शेयर करे ला पूरा दुनिया के। देख, आँ? कुछ दिन के बाद, कुछ दिन से तोरा देखै छी मन मोटावे का तू काज कर रहले हन। मन न मोटावे। पूछै छै न आछै छै, अपना मन से तू निकल जाइ छी कहूँ कतऽ। तऽ जब अहाँके पता यऽ जे हम अंगना से निकल कऽ कतऽ जेबै, बड़ से बड़ जेबै तऽ कोनो काज हेतै, कोनो मौगी लग जेबै, कोनो ऐंच पैंच लै लए, कोनो चीज बीत लै लए जेबै। कोनो आँय? काज होतै लेकिन मर्द से पूछी। घर के गार्जियन ने भेलियै गे? आँय, घर चलाबै छियै तऽ घर के गार्जियन ने भेलियै? हम ओ औरत नहि छियै जे एतऽसँ अगर बाथरूम तक जेबै तऽ से सब पूछि कऽ जेबै जे पतिदेव जी, हमको बाथरूम लगा है, हम जाते जाए कि नहीं जाए, है ना? एते हम हमरा बसक बात नहि हैत जे हर चीज अहाँ से पूछि कऽ जाउ। आ खबरदार, जायके बाद हमरा से अहाँ कोनो चीज देखियौ, ललैक के जे बजै, देखै छियै? ललैक कऽ, ललैक कऽ। ये नीक बात कहत घर झगड़ा गे? आँय, नीक बात कहत घर झगड़ा? तो ये तऽ नीक रहता तहन जिंदगिए नहि हमर रहिता। तोरा से तऽ मुँहे लगेनाइ बेकार है। हाँ, कियाकि हम सबसँ बेकार छी। हाँ। है ना? अहाँ बड़ चिकन, अहाँ बड़ चिकन, बड़ सुंदर। लबर लबर ए। कहै। बड़ लब्बर हम करी। की बात? अरे वएह बात छै का रे, हमरा से न पूछे है न आछे है। आँय, आ ई जे घर से बाहर निकलि जाइ है का, कुछ दिन से मन मोटाव चलि रहलै हन। न कनिया हमरा से बजै है न भूकै है। ठीके तऽ कहै छ, घरवला छै तऽ ओकरासँ पूछल करबहक ने जे कतऽ जाइ छी, कोन काजसँ जाइ छियै। एना जे बेटी पुतोह बिना घरके गार्जियनके बतेने आ निकलि जेतै तऽ लोक की कहतै? तरह तरहके बात। वएह पूछक ना। ई सब प्रवचन हमरा नहि देल करथिन, हमरा नहि देल करथिन, है ना? अगर नानटा से बेटा के नीक बना कर रखती ने तऽ हमरा ई सब हिनका सबके ई सब दिन दुनिया नहि देखे ला मिलता ने, है ना? हम पूछ के जैतियै रहे, ऑर्डर कऽ के जैतियै रहे, ताकि हमर सिया एकदम से प्लंडर कमा कमा कऽ एकदम से कोठा पर कोठा पिटने छै, रुपैआ बैंक बैलेंस केने छै, है ना? हमरा गहना पर गहना खरीद के दै छै, साड़ी पर साड़ी दै छै। कोठा के जे सपना रहै से क्या भाव कहली जे कोठा वाला घर में बियाह हमरा कऽ दिए? के ने कहली भाई बाप के? हमरा भाई बाप के तऽ आँखि में टाँसी फूटल रहे, बटन निकलल रहे, बुझली, जे तोरा सन के सिया हमरा कऽ देलकै। है, एना बजै छै बेटी पुतोह भऽ कऽ? बजै है, छै। कथी खराबी छै हमरा बेटा मे? नांगर निकलल छै? औ, नो कोनो नांगर छै? वैल्यू नहि है घर वाला के तऽ है। बरू बड़ नीक कोनो लगै वैल्यू छै। नहि देने है मौगी। खबरदार, हम कह दै छियनि जे चप्पल हमरा भऽ गेलै कोनो- घरमे, चप्पल। हमरा कोनो बात में अगर टांग अड़ायल करथिन तऽ हमरा से बुरा कोई नहीं है। है तऽ जे मन हेतै से करबह। कथी कर? जे मन कथी हेतै से कर? करबह। ककरो चूल्ही में मुंह धऽ आबै छै, ककरो तोला कड़ाही में से परसि के खा आबै छै, ओ हाँ? बाबू, कोनो नहि मौगी मुँह मर्दवा के झगड़ा लगा जा आबै तक जे छै, मन से जबरी करे लुच्चा दगा। छै। तऽ सरवा सबटा तोहर कयल छौ, तोहर कयल छौ। तोहर कयल रे, तोरा कहने छलियौ ने जहिया डोली उतरलै कि बौआ, नव कनिया के आ काँच करची के जेना मरैड़ के तऽ सार छड़ा एकरा कोचा में नहि घसिया सरवा ने के। लव कनिया ने अथी छियै, बकरी है ना, जे ओकरा खर दऽ देलियै आ मेमिया मेमे छोड़ि देलियै, भागल की हम। एखनो कहै छियौ बौआ, 4 डंटा भोर आ 4 डंटा साँझ। हम एकर जीतब। एक चीज और कान खोल के रसम सुनि जीतब। लेथिन, हम ओ मौगी नहि छियै जे 4 डंटा सुबह 4 डंटा शाम खा कऽ आ घर में सुतल रहबै। एक बेर फोन लगेबै ने थाना के जे दुनू के भीतर ढुका देबै। ओ बाबू, भीतर कथी ढुका ला देबै। फेरी में तू पड़ल छक? लेनी के देनी पड़ जेता अगर कुछो कहि देलकै थाना वाला के तऽ। आँय? जखने ओने तो खर खुरखुरा है, 112 वाला के फोन कर है, लब से मोटरसाइकिल घर पहुंच जाए है का। विदेशरा के बहु अहिना जे छै से झगड़ा करै छलैया। हाँ। कहलकै किछु नहि, फोन कऽ देलकै 112 के, एलै ऊपरसँ नीचा तक विदेशरा के ततारि। तें दुआरे हम थाना के चक्कर लगावे ला नहीं चाहे छी। जे करे मोगी तू करे धाक, बुझला? केना करत? चला। केना करत जे चल, नाश्ता गौआँ कराओ। समाज की कहतै रे बाबू? आब ना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। पता नहीं कतऽ रुकि गेलै। हे भगवान, ओना कहलियै जल्दी आयब, जल्दी आयब। एक तऽ घरमे माथा हमर खराब। पास बुलाती है, कितना सताती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। सचमे कहली कि की? एते टाइम अहाँके कतऽ लागि जाइए? अरे टाइम कतऽ लगतै, अहाँ तऽ जानबे करै छियै, हमर कनियाँ तेहन छै, हमेशा शक करैत रहै है, पूछैत रहै कहाँ जाइ छियै तैयार उआर भऽ कऽ, केकरासँ जाइ छै मिलै लए। ओ तऽ बहाना कऽ के अहाँसँ हम भेँट करै लए आबै छी, कहै छी कि जाइ छी अपना दोस्त यारसँ भेँट करै लए। एगो हम छियै जे हमेशा हम अपना सेके ने कुत्ता बिलाइसँ कम नहि समझै छियै ने। एक बेर अगर हमर से टोकि दै छै तऽ हम अट्ठीसँ गारि दै छियै जे हमरा डरे छुल छुल मुतैत रहै छै। लेकिन एक अहाँ छी जे मौगीके देख कऽ डरे डरायल रहै छै ने। ई अरे सब छोड़ू। डराइ नहि छियै, आब घरमे रहै छियै तऽ आब पूछै छियै तऽ ओकरा जवाब झूठ फूस तऽ बजे बजे पड़तै ने। आँय, आब डायरेक्ट जे कहि देबै हम अहाँसँ भेँट करै लए जेतै, फेर ओकरा मनमे की बीततै? ताहि दुआरे बातके झाँपि पोतिके रखै छी। हम एगो सब नहि बुझै छी। हमरा सीधे सीधे बताउ जे कहिया हमरा बियाह कऽ कऽ अपना घर लऽ जायब? अरे लऽ जेबै ने, ओकर टेंशन कैला लै छी? आँय, एते जल्दी फैसला किया लै छी? अभी पूरा उमर बचल छै अपना दुनू गोटाके हँसैके, खेलैके, मस्ती करैके, मजा मारैके। कोन जरूरी छै बियाह हमरा करैके? ओ सब नहि। बियाह करैके बाद जे चीज भेटतै, जे सुख भेटतै, बियाह से पहिले सब सुख भेट रहल, तऽ कोन जरूरी है बियाह करैके? आँय? नहि, देखू, हम कहीं ना कहीं अगर अहाँसँ प्यार कयलहुँ हन तऽ कुछ सोचि कऽ कयलहुँ हन, है ना? हर शादीशुदा औरतके अगर घरमे जे खुशी नहि मिलै छै ने, ओ बाहर ढूँढैत रहै छै, ताकि हम बाहर अगर कोइ गैर मर्दसँ अगर प्यार मोहब्बत करबै तऽ हमरा ओ खुशी ओ मर्द दऽ पेतै। लेकिन अगर ओ खुशी जब मिलबे नहि करतै तऽ तकलीफे जब उठबैके रहतै, दर्द सहैके रहतै, ताहिसँ तऽ नीक अपना पतिके पास लोक दर्द सहतै ने। अहाँके हम हर खुशी देब, अहाँ जे कहबै सेहे हम करब। आ रहि गेलै बात बियाहके, अहाँके शाममे जे हइ ने सारा बात बता देब की। हाँ, हमरा बता दे। सागर से गहरा है प्यार हमारा, हम मर जाएंगे जी नहीं पाएंगे, साथ घर छूटेगा तुम्हारा हमारा। सागर से गहरा है प्यार हमारा। सही बात कहलियै। सुनू ने। की? हमरा से पता नहि किया नहि किया बर्दाश्त नहि होइत रहै छै। पता है एगो बात, आब हमरा घर परिवारमे ने हमर ससुर, हमर घरवला हमेशा आब हमरा पर नजर रखैत रहै छै। कभी कभी तऽ एते एते डर होइत रहै छै ने जे कहीं पीछा पीछा आबि नहि जाय, लेकिन तैयो हम निडर भऽ कऽ अहाँसँ प्यार करै छी। अरे अहाँके खातिर अगर हमरा सबके त्यागऽ पड़तै तऽ त्यागि देबै, लेकिन अहाँके नहि छोड़ि सकै छी। बस अहिना अहाँ हमरासँ प्यार करैत रहू आओर हम अहाँसँ प्यार करैत रहब। एगो बात कह। के? आइ काल्हि देखै छियै लड़का सबके शादीशुदा औरतके फंसा कऽ, प्यार मोहब्बतके झाँसा दऽ कऽ, लोभ लालच दऽ कऽ ओकरा घरो छोड़ा दै छै आ ओहो छोड़ि दै छै। अहाँ तऽ नहि एना करबै हमरा साथ? केहन बात कहै छियै, हम ओहन लड़कामे से नहि छियै, बुझलियै? सचमे? शादीशुदा रहते हुए, अपना पत्नीके रहते हुए, तैयो हम अहाँसँ प्यार करै छी, अहाँके चाहै छी। एहिसँ बड़का खुशी आओर की चाही? नहि से दोसर आदमी रहिते तऽ ओकरा पास पत्नी रहिते तऽ दोसर औरतके तरफ देखबो नहि करतै। नहि नहि, से नहि कहियौ। आइ काल्हि करै छै, पत्नी रहिते हुए भी करै छै, लेकिन धोखा दऽ दै छै। हमर क्रिया खाउ तऽ हमरा धोखा नहि ने देबै? अहाँ क्रिया खाइ छी, नहि धोखा देब। कहली कि जाउ, रास्ता पेरा पर लोक सब चलै छै, देखतै तऽ की कहतै? फेर साँझमे मिलै छी ने। ठीक छै। की? ठीक छै। ई सबटा जे है धोथिया सब आँय जरना उठा उठा कऽ लऽ गेल है एतऽ से। आँय, एक बोझा धेने रहिए से देखियौ एक पाँजा छोड़ि देलकै हँ, एक पाँजा। के ले गेल अहाँके जरना उठा कऽ? केकरा जरना के खग गेतै? के आब जरना पर खाना बनबै? हमरा सबके तऽ घरमे मार गैस है, गैस पर खाना बनबै छियै। रे अहाँके हम कहै छी आँय ए, जे लगन तकरा कहै छै एकरा घर में जाइए अगरा ही ढुकि जेतै, खल्ला ढुकि ए जेतै। ढोल बाबा, एगो बात कहू? कोन बात? अहाँके कनिया के बारे में किछु किछु बात सुनलियै, गाँव में गेल छलियै तऽ। रे ओकरा बारे में की सुनबै? आँय, की सुनबै ओकरा बारे में? ये अहाँके तऽ कहब ने तऽ पैर तर से जमीन घसकि जायत, तेहन तेहन बात अहाँके कनिया के बारे में सुनलियै। कहै छलै मौगी सब। एहन सुहाथ वाला बात कथी लए बजै छी? कथी सुनलियै ये? कथी सुनलियै है? मौगी सब कहै छलै कि से ढोरबा के घरवाली मंगला से फंसल। बाप रे भाई, दिमाग नहीं है के? दिमाग नहीं है? आँय, एहन बात बजै तऽ अहाँके लाज शरम नहि होइत ये? हमरा किया लाज शरम होतै ये? हमरा किया लाज शरम होतै? जे हम गाँव में सुनलियै से हम अहाँके कहलियै। अरे हमरा एहिमे लाज शरम संगे के कोन मुँहा बात है? फुली चलि रहल है, से आब ओहिमे मुँहा फुली नहि होइ है झाँटी, किया से नहि? मुँहा फुली चलै है, लेकिन एहन जे बात कहै छै ई शोभनीय गप नहि भेल, ई बहुत गलत बात है। ई अफवाह उड़ा रहल छियै। अहें कहियौ, अहाँके घर आनी अहाँके नीक से खाना पीना बना के दैया खाय ला, अहाँ से बोलैया? आँय, कहियौ तऽ। से तऽ बाजा भूखी सब नहीं है हमरा से, बाजा तब अहाँ भूखी नहीं। सोचियौ। खानो जे दै है हाँ। ते थरिया एना के ठेल के दऽ देलक गाड़ी में। ओना तऽ लोग कुत्तो के खाना नहीं दै है, आँय, तेना बा अहाँके फेंक के खाना दैया खाय ला। पत्नी के उहे हक है छै। आँय, पति अबै छै काम काज कऽ के, ओकरा एक लोटा पानि दियौ, ओकरा खाना पीना दियौ, ओकरा देह नेह कऽ दियौ, दुख सुख बतियैयौ, केना जेना पते तेना खाना फेंक के दे देतै। आँय, घरवा से बोलते नहीं कथी है, हमरा सबके झगड़ा लड़ाई नहीं हुए, पति पत्नी में केकरा नहीं झगड़ा लड़ाई हुए? अरे फिर एक कोनो- जगह रहे है कि ना? कोनो बात खातिर मुंह तू फूले नहीं होते, बुझलिए? आ ई जे कोनो बात कहलक हन जे मंगला से फसल है, ई गलत बात है, कोई अफवाह उड़ा रहले है। हमर बा ओहन आदमी नहीं है का, नहीं बुझलिए? बौआ, हम ठीके कहै छी। अहाँके घरवाली के हम कनका कनका फ्रॉड लेखन देखैत रहै छी, बाप रे बा, लो लिपस्टिक जे छमकैने रहै छै, छम छम कऽ कऽ जे चलैत रहै, एहन कहाँ ककरो मौगी के देखै छी। हमहूँ छियै बेटी पुतहु गामके, तऽ बेटी पुतहु लेखन रहै छियै, कहाँ ओकरा लेखन छम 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 करै छियै। आ मंगलोके हम देखैत रहै चाँय उचंगा लेखन चलैत रहै छी। होइत अहाँके घरवाली सब फसल, तब अहाँके देखो। देखै नहि चाहैए मौगी। अहाँ के बाते हम फरफर नहीं उड़े वाला मर्दबा छी, बुझलिए? जब तक अपना आँखि से नहीं देखबै तब तक कोनो बात पर में एक्शन नहीं लऽ सकै छियै, बुझलिए? ओनाहिते लोक हवा उड़े नहीं उड़बै है दोसरा के। बेगर कोई गलती देखले कोई अहाँ केना देखलियै बोली? हन? अहाँ अरे, देखलियै हन? हम नहीं देखलियै। तऽ फेर दोकान पर जे गेल छलै, मौगी सब बतियाइ छलै, पुछलियै तऽ हमरा कहलकै ये छत्तर पर अहीँके टोलामे अहाँ नहि जनै छियै। हम कहलियै कि हम ककरो अङ्गना घरे नहि जाइ छी, हमरा तऽ अपने काम काज है, माल जाल, अपना माल जालमे लागल रहै छी, हम दोसराके अङ्गना घरे कथी लए जायब देखे आ घूरे। ओनाहिते बजै दियौ, छोड़ू, सुनलिए बात होते खत्म करू, बुझलिए? दोसर के अफवाह नहीं उड़ाबे के चाही। हम जाइ छी, मगर एगो बात कहै छी, अहाँ अपना घरवाली पर कनका ध्यान देबै, ओकरा देखम कहाँ जाइए की करैए। अहीँके लिए कहै छी बौआ, ये दिन जमाना खराब है। अच्छा, ठीक है। काल्हि होकर बहू भागि जेतौ। आब कह, जहिया से ई मोबाइल एलैया, टीवी एलै, तहिया से गामके छौड़ा छौड़ी सब बर्बाद भऽ गेल। आ के छा रे बौआ? हम छी अमन सुखा। आ की हाल चाल बौआ? हमर तऽ ठीके है, हो अपन सुनाबा। अरे की कहबू अपन बौआ, गामके जे छै ने आब व्यवस्था हमरा सब जमाना वाला नहि रहलै। चौक पर गेल छलहुँ हँ चाह पीबै लए, बुझिते छह, चलि जाइ छी चौक पर, आ कनि दोस्त महीमसँ भेँट घाट भऽ जाइए, आ गाम घरके सब रहै छै तऽ हाल चाल सेहो बुझि लै छियै। बौआ, गाम पर चौक पर खुदुर फुदुर होइ छलैए। मंगला नहि छौ मंगला, ककरो कहियही नहि। बाजा ना, बाजा ना। ओकरा जे पता चलि जेतै तऽ सरबा झंझट करत, हमरासँ गारि गरबल करत। मंगला जे छै गामेके कोनो मौगी छै कि छौरी छै, तकरा संगे फसल छै बौआ, बुझली? चौक पर या फुदुर फुदुर होइ छै। पुछबो केलियै, हौ के मौगी छै, ककर बेटी पुतोह छै, एहि गामके छै कि? कहलक नहि, एहि गामके छै। कहत एते बड़का ई नहि कहलका कि केकर बेटी पुतोह है? ना, से नहि से नहि कहलक। मालूम नहि छौ? से यदि कहिते तखन तऽ भंडे अगर जे मालूम पड़ि जेतै तऽ की करबहक? की करबै? हाँ। ए बीच चौराहा पर ठाढ़ कऽ कऽ पूरा समाजके इकट्ठा कऽ कऽ ओकरा मुँह कारी कऽ देबै। तऽ ठीक है, तावा तैयारी रख। हाँ। और मुंह कारी करे ला हरदी चूना से। हाँ। बिल्कुल सब सामान तैयारी रखिया। तोरा बुझल छौ? हाँ। वाह रे बेटा, हम तऽ बुझै छलियै जे तोरा बुझल हेतौ। के छै? चक्कर नहीं ने हेता? ना ना, हमरा किया चक्कर आयत रौ? तोरे घर के तोरे पुतौ छ। हे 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 हे, देख देख देख, कहि देलियौ। गाड़ी आब एमहर साइड में धक्का मारि देतौ। ए आब तोरा कहलियौ, हाँ तऽ अंत सन्त नहि बाजल कर। हे हमर पुतोह किया रहत? एहने हमर पुतोह अछि। हे हमर बेटा कोनो जे छै से कम सुनर अछि, कम पढ़ल लिखल अछि? आँय देखा, सुनर से आ नहीं सुनर से वैसे नहीं लेना देना है। अरे मने है दिले है, केकरा पे आ गया केकरा पे नहीं आयल। हाँ, अरे देखाओ जा कहे के अथी दूर से देखा तो परी नजर आ रही थी, पास में देखा तो कुतिया नजर आ रही थी, वह वाली बात है। अरे दिल लग जाए कुतिया से तो परी क्या चीज है? हे, देख देख दिल लग गेलै ओकरा से हे। तोर बेटा की चीज सुन छै? सुन, हे तोरा केना पता छौ? तोरा केना पता? हमरा तऽ हम तऽ गाँवे में रहै छी, हमर यारे दोस्त है तऽ हमरा पता नहि चलत? एक जगह उठै छियै, एक जगह बैठै छियै, साथेमे रहत तऽ हमरा पता नहि रहत तऽ केकरा पता रहतै? खैर, हमरा समझाबैके फर्ज छलऽ, कहि देलियै हन। आब तू जाना, तोहर काम जाने। अपना पुतोहके समटा, आ नहि समटबहक तऽ 9 2 11 भऽ आ, जेतौ। आ, आ, जो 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 जो। इज्जत तऽ चलि गेला माटीमे तोहर। तोहरा गाँव में आइब तो बोलैबू कि ना? हाँ हाँ, हंस के एक एक लोटा लो पानी पियबू की ना? की हाल समाचार भौजी? ठीक है देवर जी, आजकल तऽ अहें फेमस छी गाँव घर में। जा फेमस केना नहि रहबै? हाँ हाँ। अरे स्टाइल में जे रहै छियै, हीरो बनि के रहै छियै तऽ फेमस केना? हर इंसान के जुबान पर हमरे नाम रहै छै, जनी जाइ छै तनी हमरे चर्चा होइ छै। हर आदमी के जवान पर अहें के देखियौ, नाम दुइये यऽ। टा के नाम होइ छै, एकटा जे नीक आदमी रहै छै तकरा, जे खराब आदमी रहै छै तकरा। बीच बीच आदमी के नाम नहि चलै से छै। तऽ तऽ हम सहिए नीक कहै आदमी छै तऽ हमर नाम चलै ना छै। अहाँ खराब आदमी छै ताहि के चलते अच्छा अहाँके अच्छा नाम है चलैया। केहन बात कहै छी? अहाँके आ ढोरबा के कन्या के दुनू के फेमस चलि रहल है अभी। ढोरबा के हाँ। कन्या के हम तऽ कहै छी एक दिन दू दिन हॉलो में कहीं चलि जाए तऽ नीक रहतै ना। जा ई की बजै छी अहाँ? दूर जाउ। कोनो हमसब सिनेमा बनबै छियै जे दुनू गोटा के हॉल में लागि जेतै? आइयो केहन छी, अपना बहू के रहिते आ दोसरा मौगी से प्यार मोहब्बत करै छी। अहाँके बहू सब नीक है ढोरबा के बहू। आँय? ये के कहलक जे ओकरा बहू से प्यार मोहब्बत करै छी? आँय? गै माय। जेहन हमर बहू के मुँह है तकर तेहन ओकर मुँह है का ने, ओकर बहू के, ढोरबा बहू के। हाँ। ओकर क्या करोड़ उठबी के हम ओकरा से प्यार मोहब्बत करबै? गेदैया गेदैया, ई नहि कहि जे हम ऊपरका मन से बोलै छी जे उ नहि नीक है, तरका मन से उएह अहाँके से नीक बात यऽ। नहीं है। आब ओकरा से कनि हंसी मजाक कऽ लेली ना, एहि दुआरे कि उ ढोरबा हमर भाय लगतै, उ भौजाइ लगतै, कनि हाँ हाँ ही कऽ लेली तऽ लोकके लगल कि फंसले है ओकरा से। एहन कोनो बात नहि। अपना बहू से बहुते प्यार करै छी, अपना बाल बच्चा से, परिवार से प्यार करै छी। हम दोसर मौगी छौरी के तरफ नहि देखै छी उठि कऽ। नहि देखै छी ना। ओइसिए भरि गाँवमे हल्ला यऽ। आँय, जब अथी ढोरबा के बहू से मंगला फंसल है, ढोरबा के बहू के मंगला ई समोसा ला के दे है, लिट्टी ला के दे है, ई दे है खाय ला, ऊ दे है खाय ला, ओनाहिते अरे हमरा सब से का झूठ कोनो बात छोरा बजै मर्दाबा छथि, दे है बुझलियै? खाय ला? हमरा बुझाय अहाँके कोइ कुछो कहि देलक हन झूठ फूस के, एहन कोनो बात नहि। ठीक है, हम चलै छी। बज्जर गिरा धऽ कऽ देखी तऽ कहलियै जे कोबी आनै लए तऽ ई डाँट वाला आगमे उठा कऽ लऽ अयलै। फल ताकि कऽ नहि लितै रहए चिकन कोबी, जेना लगै छै फ्रीमे नहि दै छै तहिना उठा लै छै। आ तब देखो ई अगबे डाँट लऽ कऽ अयलै। आय। झगड़ा हेतै। सुन तऽ, उठ उठ। जा। तोरा बारे में की सुनि रहलियौ गाँव में? हमरा बारे में कथी सुनै? की सुनै छियौ? भरि गाँव जे है घर में गाँव में डिग डिग दिया पीटल है का आँय? है कथी ये डिग घरवा के बहु मंगला से फसल है का? सही बात है? कोई अहाँ के झूठ फूस के झगड़ा झूठ है गे, पूरा गाँव के लोग झूठ भऽ गेल, झूठ भऽ गेलै पूरा गाँव के लोग। देखू, अपना आरके सेबो में झगड़ा होइत रहै छै ने, तकर फायदा लोक सब उठबै छै। एहन कोनो बात नहि छै। आइयो हम कोनो ओहने छी आँय जे दोसराके बहु जगता घोघ तानि कऽ आ चारि गो मर्दासँ हँसब बजब? हम अहाँके अलावा आइ तक केकरो नहि देखै छी। जे पूछे जे से बात तू खोलि कऽ कह, सही बात है गलत बात है? ई गलत बात छै। गलत बात है? हाँ। देख मौगी, हमार से जे धोखाधड़ी नहीं करे तू, धोखाबाजी जे बात क्लियर कहीं तब ठठा देबै हम, ठेठा देबो हम। सहिए कहै छी, अहाँके हमरा पर भरोसा नहि यऽ। हम एहन काज नहि कऽ सकै छियै। तू नहि बजबिही? तू नहि बजबी गे? जब गलती नहि करै छी तऽ कथी लए बजबै? भरि गांव के लोग तोरा बारे में कहै है का ढोरबा के बहू एहन है, ओहिना तोहन है, फनामा है, चिन्नामा है। ओहिना सैया डाही बेटवा डाही मंगला डाही से फसल है। सब कहै छै। ओहिना पुतखौका निपुतरा सब कहै छै, टाटी वाला फौती वाला सब चाहै छै हमरा जे हम ताकि मनसा तोरा छोड़ि कऽ चलि जाइए। ए बा, गाम में निकलनाइ मुश्किल भऽ गेल। बाजे तू। है की सुनै छियै? की सुनै छियै हम? बे देखी बे। है देखी बाबू, उएह बात कहि रहलहुँ हुनका। रे रे ढोरबा रे, चौक पर गेल छलियौ चाह पियै लए। हाँ। खुदुर फुदुर होइ छलौ या आ कि मंगला जे छै से गामे के कोनो मौगी संगे फसल छै। चलल हाँ। अबै छलहुँ, मन सुखा नहि छौ, मन सुखा भेट भेल। हाँ। तऽ हालचाल पुछलियै तऽ मनसुखासँ पुछलियै, रे बौआ, एना एना बात सुनलियै, तोरा बुझल छौ जे मंगला गामके कोन मौगी संगे फसल छै? हँ, तऽ पहिने कहलक कि आ जँ नाम कहि देतऽ जे फल्लाँके कनिआँ छै तऽ की करबह? तऽ हम तऽ तानि कऽ कहलियै, की करबै सरबाके, अथी कारी चून लगा देबै ओकरा मौगीके आ भरि चौराहा पर अथी कऽ कऽ आ पूरा गाममे पंचैती बैसेबै। तब कहलक जे तोरे पुतोहु फसल छौ। बाप रे बाप, उएह बात तऽ हम समझबै छलियै कि बात सही हौ कि गलत हौ, मंगला संगे तोर टर्म चलै हौ, उएह बात पूछि रहलियै हँ। रे, घरसँ निकलै छलहुँ आ किछु बजै छलियै तऽ केना बजै छलहुँ, केना बजै छलहुँ? झगड़ा लगबैया कोइ। झगड़ा लगबैया। बात सही बात हौ कि गलत बात हौ? अरे बाप रे बाप। भाग लगे। ए, एना नहि बाजतो, मंगला के फोन कऽ कऽ बजबै छी ओह सरवा के। ओहो सरवा के बजाबा बजाबा, तब दूध के दूध आ पानी के पानी होतै। बाप रे बाप, हम्म? अच्छा तऽ अपन बाप नाक छोड़ि कटा देलकौ इज्जत प्रतिष्ठा। हमरा बाप रो अथी। हाँ, हेलो। हाँ, हेलो। मंगल बौआ रे। के बजै छी? के बजै छी? घंटी काका बजै छी। तमसा के हाँ, नहि। काका, प्रणाम। पॉलिटिक्स आ से, बौआ, पॉलिटिक्स से। आ बौआ, की हाल चाल बेटा? बढ़िया, अपन कह। हाँ, नीके छ न? हाँ घरमे सब नीके छ ने सब बढ़िया है की अरे बात है बौआ फोन केलह बड़ी दुख पड़ि गेल हा हँ एक्सीडेंट कऽ गेलियै हँ टांग टूटि गेल हा कने आबऽ ने जा जा केना टांग टूटि गेल हौ आ की कहबह टेम्पू वाला धक्का मारि देलक बौआ हौ टेम्पू वाला पकड़ेला नहि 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 आ बेटो घरमे नहि छै पुतोहो नहि अछि कनि आबऽ ने हँ अच्छा ठीक है आब हाँ, कनि। आबै छी आबै छी ल हाँ आ रहलौं तोर यार भाता बाप रे बाप ए हम तोरा तीत लगै छल गे उमर दवा मीठ लगै छल गोरका गोरका तोरा रे मीठ घरबा। लगै छल गे रे। सत भातरी रे सुन ना हमर टांग तऽ नहि टूटल छौ एहि सरबाके टांग तोड़ि दिया ओकरो तोड़ देबै ई मौगिया के तोरा तोड़ देबै हम दोसर बियाह के एकरा नहि राखऽ के छौ एकदम नहि हरगिज नहि है, हरगिज नहि है, हमरा हमरा बेटा में कथी कमी छै आ ओकरे से करा देबै काका। सत्संगाई हाँ काका हाँ हाँ एम्हर आब एम्हर आब अच्छा कहला कि टांग टूटि गेल हमर टेम्पू वाला धक्का मारि देता सीधे छह नहीं नहीं एकदम सीधा टांग छै। ओकर नहि टूटल है टांग तोहर तोड़ल जेतै जा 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 अपन बाप छोड़ के तू हमरा बके तू पटियन छै रे हमरा बके तू पटियन छै तोरा बहू के आँय? आ, तू बता बोले तोरा बहू के हम क्या पटिया बौआ जेहन हम देना छै। ए शांत रह पहले शांत भरि गाँव शांत रह। तोरा बारे में भरल भरि गाँव जेहन हमर बहू के प्यार है तेहन एकर मुँहो है हैं? हम एकरा पटेबे हम एकरा से प्यार मोहब्बत करबे क्या काल का तोरा देखियो अरे भरि गाँव के लोग तोरा बारे में कहै ओनाहिते कहै घरबा एकरा से बतियाइ छै ने हाँ हाँ ही करै छै ने तऽ लोक सब फसाबै है एहन कोनो बात नहि हमरा यहाँ ई तू करबी किया किया अरे हम भौजाई करबी? लगतै तऽ हाँ हाँ ही नहि करबै अच्छा भौजाई रहतौ हैं तऽ हे हे टीटी जे मन हेतौ से करबी तऽ हँसी मजाक केकरो से कोई हैं? कऽ ले है ए सुनै छहक ना सुनै छहक ना कथी सुने सही बात तऽ कहै छियै कथी हम कहबै रे सरधुआ जा। तू सही बात कहै छी आँय? कथी तू कहियै? हमरा से प्यार मोहब्बत करै छली से बात कहबै कि सही बात कहै छी प्यार मोहब्बत आँय? तू बता भऽ गेली हन ऐना में मुँह देखली हम तोरा से प्यार मोहब्बत कहियो जीवन में कर सकै छियौ आँय जे हमर बहू के प्यार हेतै तऽ तोर मुँहो नहि होखन आ बात कर छ प्यार मोहब्बत तोरा से हम तू जाइ छै एते करे दिन से कथी करै छली कुछो नहि करै छलहुँ ओनाहिते हम हाँ हाँ ही ही करै छलियौ अच्छा तू हाँ हाँ ही करै छली देखलक बोल खुललै ना बोल खुललै ना आब की करबही रे आँय? तोरा घर के सही में ओकरा शर्म चलै छलै का सही में आब की करबही ओ छला की कहै हम तोरा नहि चाहै छियौ ना तोरा से प्यार करै छियौ आब की करबही राखबी के छोड़बही ये मौगी आब तऽ पोल खुलि गेलौ बात के बात के पोल खुलि गेलौ जो आब ओकर संगे रह ए हम नहि रखे वाला छियै है हमर तऽ बहू केस अपने कऽ मार- देबौ सरबा केस कऽ कथी के देबौ केस? तोरा पर। कथी के केस? बुझली ना हम राजी रहबै तब ने हम केस लड़े ला तैयार छी हम एकरे रखब हम राजी आँय? तब तोरा पता है नहीं छौ जे इस्तेमाल कऽ के छोड़ै छै ना तकरा सीधे जेल के भीतर जाइ छै हाँ, हाँ। ना? आ होमे हम जेल बड़ रहै काटे ला छै ना। तैयार छियै हाँ, तऽ ठीक जे आज जेल होई कल बेल होई परसों से उहे खेल होई खेल की होई। बुझली? आँय? आँय? लेकिन हम एकरा नहि हम एकरा नहि रखे वाला छियै तोहर बहू हो तू अपना बहू के सम्हार हम कुछो नहि जानै छी केना तू रखबी केना किया तू हम रखबी पकड़ किया हाथ पकड़ लो। किया हाथ पकड़ बहू हो तोहर तू हाथ पकड़ हम क्या पकड़बो कहे नहि हाय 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 बे देखा देखला गेलो ना छोड़ का हैं भतरवा के जे पछ लगै छै ई जे छोड़ के गेलो ने गे बेलजिया निर्लजिया ओनाहिते यूज कऽ के छोड़ देतौ जमाने उल्टा भऽ गेलै आइ काल्हि के दुनिया में सही है जमाने उल्टा भऽ गेलै हन हम आगे आगे हाथ जोड़े छी हमरा माफ कर दिअ एहन चिकन घर वाला के छोड़ के और बेहतर के तलाश में रहिए हाँ हाँ आब तोरा कथी ठोकर कमी लगै हौ। केने छलौ हैं आब पछतात होत का चिड़िया चुन गई खेत हैं आब पछतावा आ रहलै हन के निकाल अफसोस के आ लेल- रहलै आब के निकाल के लेल बाहर के मर्द लोभ दै छै सब चीज दै छै तऽ बुझाइ छै कि जे एकरा से दुनिया में हमरा कोई बेसी मारबे नहीं करत लेकिन इंसान भूल जाइ छै कि जे हम बेहतर के तलाश में बेहतरीन के खो त देलियै नेरपन छुआबे से नहीं होय वाला हौ लोय झरे can ले लेकिन तोरा रखबौ नहीं हम जो त से बोरिया बिस्तर ले आ जो अपन ले के अलावा हमरा कोई नहीं छै माय बाप मरल छै कतऽ रे जे बौआ हमरा एक मौका और सुन। दियौ आब की करबही गलती भऽ गेलै गाममे तऽ थुथू भइए गेल छौ एकटा काज कर एकरा 6 महीनाके लेल नैहर पठा दे मिलऽके मन हेतौ तऽ नैहरमे बात शान्त भऽ जेतै ने हँ तऽ आब इहो ठोकर खा लेलकै हँ की करबिही ओ कहावत नहि छै आ कि सुबह का भूला हुआ अगर शाम को घर आ जाए तो उसको हाँ, माफ कर देना चाहिए ठीक है बाबू तू कहै छै तोरे बात पर हम जे एक्सेप्ट कर रहलियै हन लेकिन एकरा रखे के हमरा मन नहि करै छल की करबी कियाकि जे सतभतरी भऽ गेलै मौगी नहीं नहीं हम आइ के बाद एहन कदम नहीं उठायब जा जा घर में जा घर में जा घर में जा